करती रहे त आइ हमर जिंदगी नरक नहीं होइत रहे। कोई अनारी मौगी घर में घुस के हमरा उंगली नहीं बतैत रहे ना। जी आप क्यों ऐसे बेचैन हैं? कखनी नहि दिमाग खराब भऽ जाय आ तेनामे कतहु लेटे कऽ दै छी आ जबकि हम पहिले आबि गेल छी, अभी तक नहि एलै। हमहूँ आबि गेली। आहा, देखियौ अख तऽ एते होबै इंतजार 2 कतऽ- मिनट से ठाढ़ आ एना हमरा दर्शा रहल छी जेनाकि 2 घंटा से ठाढ़ छियै। तऽ ये 15-20 मिनट भऽ गेलै, बुझलियै? जे हमरो घर से निकलै छी तऽ छुप छुपा के निकले पड़ै छै ने कि कोनो देख नहि लेबै रस्तो वएह में, कोनो तऽ कोनो डर होइत टोकैत रहै रहै छै की आ कोइ मानि लिअ देख लेतै हमरा तऽ कहतै अकेले हियाँ की कऽ रहल है। आ ओना अभी जे अहाँ तऽ दोपहरके मर्द छी टाइम- तऽ अहाँके देखो ले तऽ कहबै कि मुँह तले ठाढ़ भेल छी। हम ओ की बा- कहबै? कोइ देखलक नहि ने रास्तामे आबे? देखऽ वाला देखते रहै छी, लेकिन आइ नहि देखलकै कोनो। कोनो नहि ने देखलकै। ना। बस हम इएह चाहै छियै कि एनाहिते मिलैत रही, जुलैत रही, प्यार करैत आ रही। रातिमे अचानक से फोन किया काट देलियै? अरे रातिमे सुता गेलियै, बुझलियै? तऽ आब कहलियै कि आब बतियाके मन नहि केलकै तऽ काटि देलियै आ सुति रहलियै, बुझलियै? ओहि लए माफी चाहै छी, लेकिन रातिवला जे है ने गुस्सा अभियो उतारि सकै छी। कोनो बात नहि छै। आओर कहू। की कहू एखन हम? से किया? अरे हमर कनिया नहि है, ओ हरदम डॉट करैत रहै है कि कतऽ जाइ छी, कतऽ से आबै छी, हमरा लग नहि बैठै छी, नहि हमरा से बात करै छी। आ ओ जब बजत तऽ हमरा खून तक नहि हटि जाइ है, बुझलियै? अहाँके कनिया यऽ तऽ ओकर कर्तव्य बनै छै कि ओ शक करै। हमरा हमरा पास सएह छी तऽ ओकरो कर्तव्य बनै छै कि हमरा पर शक करतै। तऽ जकर जे काज छै करऽ दियौ ने। हमर अहाँके जे काज छै से हम दुनू ई करबै। तऽ की बात ठीक है, बुझलियै? आ देखियौ। इएह अहाँ ई मुँहसँ बोललियै तऽ जेना बुझाय कि रस बरसे है, आ उ बजत तऽ जेना बुझाय तऽ विष गिरे है। एकरा कहै छी प्यार। सही कहे, जकरे साथ फील जगे है ओकरे साथ प्यार हो। प्यार आ देखू, उ हमरा लग में रहते हुए एको रत्ती मन नहीं करे है ओकरा से। सटबो नहि करब, हम पहिने कहि दै छी। ए तऽ हम सटबो कहाँ करै छी? उ हम तऽ अपना बुझिए से आके सटऽ नहि दै छी अपनामे, तऽ अहाँ तऽ किया हमरा बबके पता सटऽ है देबै? अहाँ हरदम लड़े झगड़ैत रहै छियै आ सेम वएह कारनामा हमरो घरमे। कहलियै राज्य वीडियो कॉल पर जेना जेना अहाँ करैत रहियै, चलू ने। अबे हाँ। मन है तऽ बिना मने के चलि अबै छी। से तऽ वएह दुआरे तऽ हम बजि लेबो करै छल आ घरक गुस्सा जे है। कहलियै हाँ। कहियो धोखा नहि देब हमरा। आब लेकिन ये सब अलग भऽ जेतै लेकिन हम नहि हम आ हम अहाँके धोखा नहि दऽ सकै छी। चलो। भगवान के घर में हम की दऽ आयल छली, हमरा सब पाछू पाछू के सब। कनिया, बौआ कहाँ? बौआ कालू बौआ कहाँ गेल? नहि पता छै बाबू। अरे भरि दिन एको बेर देखबो ने हमहूँ गेलियै हन, हम छलियै दूरे पर। ई जानै छथिन ने जे ओ हमरा एको बेर बजऽ दै छथिन? कतहु जाइत रहै छथिन, पूछै छियै तऽ मारै लए दौड़ै छै। पता नहि छोड़ा कुछ दिन से लापता रहे है, भरि भरि दिन लापता, खेनाइ पिनाइ सब त्याग दे है। आब कहाँ रहे है, नहीं रहे है, कुछ पता नहीं लगे। इहे कहथिन बाबू। हैं? बाल बच्चा अहाँके कुछ पता नहीं? कहाँ नहीं कह के जाए अहाँके? ई नहि जानै छथिन घर के हाल, आँय? है है है, अरे हाँ बाबू। कहाँ गेल छली तू? खेत दिसन घूमे गेल छलियै। ओ काम को गलत कामो न करबी आ खेत जे घूमे गेल जाए तऽ की करू? कहबै जो अखन कोदारि लके खेत काटे को बना तऽ हमरा नहीं होता पापा। तऽ हम हैं? कोदारी पारे जेबै। हैं? आखिर तू खेत झूठ बाजै तू कहिया ने गेल होबे? ओ खेते पर से एक घूम के दिन एलियै, नेंगरा के बेटा से पूछ लिया। आ जलखै ने केने हो? खेते पर रहियै। आ जलखै ने केने हो? नहि। तऽ आब आब खेत। बता कोन काम तू करिए कह के आला कोन पहाड़ उल्टा के बोल। ए पहाड़ उल्टावे वाला, घूमे फिरे में पहाड़ उल्टावे के काम होय एमे। तू कहि खेत दिस गेल छली, खेत दिस हम छलियो उम्हर, कहाँ ओ देखल? तऽ ओनही से एलियै हन, नेंगरा के बेटा से बाबू, ई पूछ लिया। खेल झूठ के खेलाइ छनि। झूठ के बोला तू। खेल खेलाइ छनि। देख बाबू। ए, तू चुप रह। युग जमाना पट खराब है। करै सुन छै। ए, युग जमाना खराब है, होशियारी से रह। ओ हम तऽ हैं? होशियारी से छेबे छियै, लेकिन एकरा कहो होशियारी से रह। उ की करे? बीच में जे टप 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 बजे है टाइम ना, पर खाना वाना बना के देबे करो, घर के काज धंधा करते घर है। खाना तऽ खायल करो ना। हम अपने खाना निकाल के खाइ छी, पूछो तऽ कहियो के दे जहिया निकाल के से- आ देबो करे तऽ हम खाइ छियै, पूछो तऽ। किया जहिया नहि खाइ छी? हम जानऽ चाहै छियै ने ओ चीज, आँय? की कारण? तू ही बता हम अहाँके पत्नी छी ने यौ, घर में हम अहाँके सेवा करै लए छी, सब चीज करै लए छी। मतलब सब दिन तोरा बतैयौ, हमरा तू पसंद नहीं छै, बालो बच्चा नहीं होयो आ ओनाहितो तू हमरा पसंद नहीं छै, बुझली ने? जबरदस्ती इएह बुढ़वा ए? इएह करबे नहीं। ए बुढ़वा बुढ़वा कहै छी, बुझलियै तऽ बुढ़वा छियै हम, लेकिन तू जे कहै छी पसंद नहि है, केना नहि पसंद हो? तोरा पहिले देखने रहियौ लड़की के मंदिर पर, भूल गेलै? तू कहला कि हमरा पसंद हो पापा, ठीक है कहले, पढ़ल हाँ लिखल तऽ पहिले ठीक लगै छलै, आब हमरा पसंद नहि नहीं। नहि, अपने जरा बड़ सुंदर कौ साथ इज्जत अपने छोड़ा बड़ ठीक नहीं सुंदर लगे छै है जे दोसर के दूसै छै। ए, ई जे सब हो बात से हो। गलती है। देख रे, हम छियै 25 आदमी खाइ गाँव देबऽ समाज में। नहीं तो हम टेंशन में। हम छियै 25 आदमी गाँव समाज में, काल्हि कोनो तरह के बात नहीं करबी जे हमरा कोई कहियो कोई थूके दे मुँह पर। तऽ के भागल जाइ छै? हैं? भागल जाइ छै कतहु? जे हम एहन बात समझा बजै छै? देलियौ हन। कोई अंगुरियो उठा सकै है कि की कलुआ एहन है हैं? जे होने से हम हो बात समझा करैत रहल रहै छियौ, छै। समझ जो कोनो समझले छियै, हम समझले छियै, एकरा समझायल करक कि हमरा जरे मुँह नहि लगेतै, बुझला कि नहि? ओकरा से किया नहि बतै? लगेबै? किया नहि बतौ तोरा से? गपशप किया नहि करतै? हंसी नहीं मजाक किया नहीं करतै करते हमरा से। आइ हमरा धिया पुता नहि होइ छै। तऽ अहाँ हमरा डॉक्टर वैद्य से नहि देखा सकै हाँ हम लऽ जेबै देखबै लए लऽ जेबै चलू ने अगला सप्ताह चलै छै अकरे देखा जोरे चल जाए देखा हाँ तू तू हम नहीं जाए वाला छियै किया ने जेबही तू तू केहन जेबही डॉक्टर बेस से देखे किया ने देखेबे देखबे तोरा दुनू के देखेबो हमरा तऽ बुझाइए आ कि दुनू रे कोनो छौरी मौगी दुनू से सोम के हम चक्कर चलै छै। नंबर लगा दै छियै आ सोमवार के जे तू चलबी हाँ, तऽ लऽ दुनू जेबै। प्राणी जे कोनो छौरी बुझलियै मौगी ने? से एकरा फेरा चलै छै बुझि गेलियै तऽ दिमाग पर कैला जोर दै छह अरे तू भूल जाइ छी भागि जेबही तू कोनो छोरा साथे फेर ओहि दिन तू रहबे हम लोग तैयार या तू कभी हम जाइ छियौ हाँ तऽ घुमै हम लए। तऽ कहलियै कि हम जेबै हाँ। हमरा जहाँ मन होत तहाँ जाए हम फ्री फंड रहै लए चाहै छी आ टेंशन नहि दो दुनू मिलके पुतोहु आ बाप दुनू डोज पर डोज माथा फाड़बा की आँय? माथा कहीं फाड़िए तब समझब नीके बात नहीं कहै छियौ नीक बात कहै छह अकरा से ख्याल कर तू काल्हि जाइ सुन सोमवार दिन तैयार रही है आ जैसे तू चल जो खाना नाश्ता खोगा हम तऽ खेबे कर जो खोगा जो तो बड़की चाची कते काल बैठा लेलखिन हमरा काकी ये हँ यौ बौआ कतऽ जाइ छियै यौ बौआ कतऽ जेबै बड़की चाची की कहने छलखिन ओ जे आबै लए नेंगरा काका के कनिया अच्छा, नेंगरा काका के जा कनिया कहै छै हुनकर माँ बुझलियै ओहि लए गेलियै ओ तते काले बैसा लेलखिन जे की कहू आ नेंगरो हाँ तऽ ओ काका तऽ छलखिन ओ तऽ ओतऽ बैठाइए ले हँ हुनकर कुछो बेटो सुनै छियै छलै गाँवमे हाँ? कथी बौआ कथी सुनबै गाँवमे गाम तऽ कते सुन्दर छै गाँव ना सुंदर है गाँव के आदमी सुंदर नहीं है तऽ की भेल गाँवमे कहब तखन ने अरे बोरा काका के बेटा नहीं है हाँ। कलुआ की भेलै जे से कोरिया बैल है जे कमेबो नहीं करे है आ गाँव वाली के गाँव वाली जे भौजी है ओकरा जोरे फसल है गाम वाली जरे हाँ फसल है गाम में आ शादीशुदा है कलुआ भैया तब केना फंस गेलै हैं? ओकरा तऽ ठीके शादीशुदा छै घर वाला ओकर बम्बई में रहै आ छै गाँव वाली भौजी केहन है कि अब भैया के धोखा दे है वो फस नेंगरा काका के रहरी ना है हाँ वहाँ पर देखले दुनू के बतियाइत यो बुआ तऽ बतिया तऽ आब दियोर भऽ जाइ छै बतियेलै तऽ है, खराब भऽ गेलै तऽ केहन वन में बात कहै बतियेतै छी आँय? वन में बतियेतै कि घरे बतियेतै हैं? अरे हमहूँ सब बाध बन जाइ छियै तऽ आब अहींके पप्पा सब भेंट भऽ जाइ छथिन तऽ बतिया लै छी तब ओकर मतलब लोकके एक दिन खराब भऽ गेलै एक दिन बतियेतै दू दिन ना बतियेतै आ हाँ। सब दिन देखै छी कि ओहे रहरी के खेत में बतियाए है तऽ ई कथी है फसल नहीं है मतलब अहाँके कहना जे ओकरा दुनू के चक्कर चलि रहल छै सएह ने हाँ हमरा हिसाब से ओहे लागि रहल है आब तऽ ई सब कहू की है बौआ गांव समाज खराब होय कि नहीं होय है हैं? हे भगवान अहें कहियो तऽ यौ ई तऽ सत्यानाश कऽ देतै गाम के यौ हम यौ, की आँखि से कहू देखलहुँ यौ? आ तऽ कहै छी हम आँय? केकरो सुनावा पे नहीं हम अपना गाम में ई कोन हल्ला भऽ गेलै हमरा तऽ किछु नहि फुराइया से पहिले अहाँ सब कहू तऽ ध्यान नहि आँय? देबै तऽ कहाँ से देबै यौ बौआ ध्यान की देबै अपना काम काजसँ जे फुर्सत रहै तखन ने अपन घर दुआर लोक देखतै कि आब कतऽ की बाध वन में लोक केने फिरै छै लोक से देखने फिरै छै से कहू तब ने ना पहिले। कलुआ भैया जे अपन घर वाली के नहीं माने है डेली झगड़ा करे हँ से तऽ हैं? सुनै छियै कनिया के मारपीट कहाँ दिन शादी करै में छै कहै छलै कि हमर देखऽ नहि बहु चाहै भी छै। सुंदरी है हमरा लेल जान है प्राण है अभी मारे है पीटे है हैं? एहि दुआरे ने ओ कऽ रहल यऽ जे एते दिन तऽ कनिया पर ध्यान छलै जहन ओ देख रहल छै तऽ आब जब जतेक लोकके लवर पर ध्यान रहै छै ने ओते कनिया पर आ ध्यान ई नहि रहै केहन है छै गाँव वाली भौजी बुझलियै केहन ने है हैं? ओ इहो तऽ तऽ छेबे करे सब दिन के छकल छिनारि छै आइ के छै से हमरा पहिले तऽ कहू लगे मुँहसँ नैहरे के- खराब नैहरे बात के निकलैया। छिनार है, हैं? छिहत्तरी छै उ अपन घर वाला एते सुंदर छै बम्बई में कमाइत ओकरा छोड़ देलकै हन कथी हैं? के कमी है कोठा वाला से पहिले घर है कहू तऽ। आ तब धोखा आ तब कलुआ अब कलुआ से केना कऽ लेलकै हैं अपने गोर गुरा का कलुआ से प्यार करे है एहने एहने जगह लोक कहै छै आदमी के जे अथी जे भेटै छै कि ने कुत्तो हाँ। बिलाइ जे रहै छै ने ओकरो कनि लोक कान नाक देखै छै से पहिले कहू घोर आ कलियुग कलिया आ कलुआ गेलैए। के कोन मुँह कान छै यौ ओहे तऽ कहलियै कि आँय? कोई पूछबो नहीं करे छलै हैं केना केना शादी तऽ ने केलकै किएक? आ तब एकरा से फसल आ है तकर बाद ओहन काज करै छै बौआ की कहू ई एकटा बीमारी फैलेलकै हन काल्हि भने ई गाम घर के हाँ, तऽ संस्कारहीन ई कऽ जाके देतै कहियौ। बुझलियै भरि गाम बीमारी फैलतै काल्हि भने ई चीज अहूँ घटना अहूँ घर में जायत होतै ने, हमरो घर में होतै, अहूँके आँय? घर में होतै, सबके पूरा घर गाँव में बर्बाद हेतै। होतै ने। एहि लऽ कऽ एहि चीज के चेतावनी कयल करू बुझलियै कौन ज्यादा दूर है हाँ? आस पास में है दोनों आसे पास में प्यार इहो कोई बात है हैं? एहन प्यार मोहब्बत ओकरे सबके कयल होइ छै देखा देखी से आइ पूरा घर तक बर्बाद अपना होते गाम में ई सब कतौ भेल छलै कुछो से काल पहिले हमर कहू तऽ। भौजी कहते आँय? काल अहाँके पुतहु एना बिगड़त है तऽ बिगड़बे करतै ने एना हाँ, तऽ ठीक है, जाके कहियौ। अगर घरे जाके कहियौ। ठीक है, काकी, हम जाइ छी। हाँ, लेकिन ठीक। अहूँके चौक चौराहा कलुआ भेटत तऽ हाँ, तऽ कहबै ठीक है, जाइ छी। बुझलियै आबे है तब ने रोज रोज जे ड्रामा हमर बहुओ करे ओहो खतम कऽ लै छै किएकि आब झेलल पार नहि लगै सहिए कहै कि दू दूगो मौगी नहि सम्हारल पार लगै है सएह भऽ रहल है कखन से ठाढ़ छियै तऽ देखियौ ये हम तऽ बड़ी देरसँ छी बुझलियै हमरा तऽ टेंशन पर टेंशन टेंशन जेना लगै माथा फाटि जायत बुझलियै हमरा रहैतमे टेंशन किया लै छी से पहिने कहू जे अहाँके रहते नहि हमर करझुंगरी बहुके चलते बुझलियै बाप आ रे उ बाप। उ तऽ हमरा दुनू के बीच में ओकर बात तऽ सब दिन एक बेर आबही के चाही, आबही के चाही। कोनो जरूरी छै ओकर चर्चा करना? पहिले तऽ हमरा एते कीमती समय निकाल के हम अहाँ से मिलऽ अबै छी आ अहाँ जे छी से प्यार मोहब्बत नहि कऽ के आ झूठो के कर्जी मुरी के अहाँ अपना प्यार बाबू के बात मोहब्बत करैत की रहै छी। प्यार मोहब्बत तऽ जेना बुझा घुसरि गेलै हमर, बुझलियै? घुसरि घर गेलै? वाली से जे होइ छल से होबे करै छल। हमर बापुओ खूब बाबू आइ डाँट दबार केलक हन, बुझलियै? हम निर्णय केलियै। एकटा खुशखबरी हम अहाँके सुनबै छी। ई सब दिन के झाल कीर्तन के बात हमरा नहि सुनब। पहिले हमर सुनबै कि अहाँ सुनबै से बोलू। हाँ? अहाँ अहाँ पहिने हमर खुशखबरी सुन लिअ, सुना। तकरा सुनाउ। बाद अहूँ अपन सुनायब। अहाँ खुशखबरी की सुनायब? वएह ढकना, वएह सरबा आ वएह सब दिन के बेहबा। अच्छा सुना। हम अपना घरवाला के जवाब दऽ देलियै। गलती कऽ देलियै, बुझलियै? नहि देबाक चाही जवाब। एके बेर में जवाब दऽ देलियै कि आब हमरा तोरा से कोनो माने मतलब नहि छौ, हम अपन जिंदगी आगा के सोच लेलियै। आब बुझियौ हमहूँ घर आब वाला के दुनू जवाब आदमी ई देलियै हन घर के आदमी के कि हमहूँ आब घरे के आदमी के बात करबै, बुझलियै? घरे तऽ के हम आदमी निर्णय के? हाँ। मतलब अहाँ गलती कऽ देलियै अपना घरवला के कहि के, केहनो है तऽ घरवला है, बुझलियै कि नहि? अहाँ ओकरे साथ खुश रहू आ हमरा भूलि जाउ, बुझियौ? जे साथमे भेलै ओकरा भूलि जाउ। ए, हमरा माथ पर पिलसिन से लिखल छी कि हम बेवकूफ छियै। एते दिन तो हमरा यूज ए, कऽ लेले। एते दिन तऽ हम आइ हम बेवकूफ अपना छलियै। सैं के छोड़ के आ तोरा अपनाबऽ चाहै छी तऽ तो हमरा तऽ गलती लतिया कदम रहल नहि ने छै। उठाउ। ओ, गलत कदम नहि उठाउ। गलत कदम तऽ ताही दिन उठा लेलही तो, आ चाहे हम जहिया दुनू चोच लड़ेलियै, प्यार मोहब्बत केलियै। बुझे के कोशिश किया नहि करै छी? हम जे सब किछु केलियै बुझि से के बैसल केलियै, छी। बुझलियै? एहन लेकिन नहि आब होइ छै। अहाँ अपना घर रहू, एहन हम नहि होइ अपना छै। घर रहै छी। एहन भइए नहि सकै छै, एहन भइए नहि बुझबे सकै नहि छै। करै। कहली जे गलती केलियै हम, ओकर सजा हम पेलियै, लेकिन दोबारा आब हम गलती ओहन करै लए नहि हमर जे चाहै। इज्जत गेलै, एते दिन जे हम प्यार के बोखार में बौआइ छलियै ये, तकर की की चाहै होतै? छै बदनामी होय? आँय, बदनामी ओनाहितो ककरो ककरो पता चलिए गेल छी तऽ चलऽ दियौ ने रे। ए, जिंदगी साथ बुझै में जिए किया के नहि छी। छियै? जँ हम अपन घर त्याग सकै छी तऽ अहाँ अपन घर किया नहि त्याग सकै छियै? नहि त्याग सकै छी। हम त्यागि देलियै अहाँ घर तऽ अहाँके मन जहाँ जाउ, नैहरा जाउ चाहे जहाँ जाउ, हमरा ओहिसँ नहि बहस, लेकिन हम अपना घरवलाके, घरवालीके, अपन घरके आदमीके देख रेख करबै, ओकरे बात करबै, बुझलियै? अहाँ जाउ। तऽ अहाँके फाइनल फैसला है? फाइनल है। आँ? फाइनल है। तऽ हमरो फाइनल फैसला सुन ली। हम यदि अहाँके अपना जानके प्यार मोहब्बत केने रही ने तऽ सब दिन ला केने रही। ई जे सोचब कि अहाँके हम छोड़ देब तऽ अहाँ आगा आगा रहू, कथी हम कऽ पाछा लेबै? पाछा अहाँके घरमे ढुकला आ रहल छी। ए, घरमे ठीक छै? ढुकै। तैयारी में रहिए। आयब आयब। आजी गोजी औरत नहीं समझिए ए, कि यूज कर जहिया एलियै ने तऽ तहिया बबाले भऽ जाय। झोरा मोरा ले छियै, आ रहल छियै। गलती करे के कोशिश नहीं करब, दरवाजा बुझलियै कि नहि? खोल के रखिए से कह दै छियै। खोलि के तब तऽ ओहिमे दरवाजा से नहीं बंदे है। समझिए कि चोरी नुकी से ककरो इज्जत से खेल लेली, प्यार मोहब्बत के झांसा में तू रखलही आ तकरा बाद तू छोड़ देबी रे। जाओ जाओ, जे होते कऽ एते लेब, बड़का- बुझलियै? आ कनि आयब हमरा घर पर, देखाबै छी। अखने आ रहल छी, तो चल ना आगा। हाँ हाँ, औरत के बात तो खुश आगा- होइए, कहे कुछ है, तो करे आगा आगा चल आ पाछा से हम विपत के मोटरी लके आ रहल छी, याद रखिए। निकल फेर बुझि लिअ, बुझलियै कि चल। नहि? घर ही रहिए, घर ही मिली। ठीके है, हम तऽ जेबे करै तोरो से छियै। मिलबौ आ तोरा बापो से मिलबौ। आउ कनि। गहूँम पटबै छलियै, डीजले से एक तऽ बकरी सब जे है से सुना तंग करै खेत। हाँ, खेत दिस गेल छलियै, जे छै खेत पटबै लए डीजल गेलै सैद, फेर भेजलियै आदमी के, भाइ डीजल लऽ आबऽ तऽ फेर चलतै तऽ गहूँम पटतै। खेत की? पर गेल छल? हाँ, कहू, आओर सब कुशल बढ़िआँ छियै? हँ, ठीक छी। हाँ, की बुझलखिन? ई ठीक छथि? हाँ, ठीक छी। देखथुन, हम ई कहै छियनि जे ई कालू बौआ जे छनि, हिनकर बेटा, आ ई जे कनियाके एते दुख तकलीफ दै छै, सब कुछ करै छै हिनका रहैतमे, से पहिले कहत। दुख तकलीफ? दुख तकलीफ केहन बात कर, जेना ई बुझनैये ने छथिन। दुख तहिना तकलीफ कथी के बजै देतै? छथिन। हम नहि, हम बुझ कहै मतलब हम जोड़ चीज खियाबिते छियै, पियाबिते छियै, ओकर दुख तकलीफ कथी के देतै? अरे, कतबो ई जोड़ चित के खिबै छथिन, कुछो करै छथिन, लेकिन जकरा दुनियामे पतिके प्यार नहि मिलै छै तऽ खाली भरि पेट खेबे करतै? से पहिले कहू। आब ई कोई बात भेलै? अहाँ देखै लए जाइ छियै? देखै लए केना नहि जाइ ई कोन छियै? बात भेलै अहाँ? हिनकर हमरा बेटा घरमे जे खिदांस- छनि, हाँ। खिदांस केना नहि करबै से पहिले कहू। तऽ गाम घरमे कोनो चीज होइ छै तऽ लोक गार्जियन के ई चीज कहै लए जाइ, गार्जियन एक्सेप्ट नहि करै छै। हर गार्जियन के बात छै। तऽ हमर लड़का ओहन बुझलखिन? नहि है, शादीशुदा है। कतबो शादीशुदा छनि तऽ हिनकर बेटा ई जे गाम वाली ललिया नहि छनि, ओकरे से चक्कर चलि रहल छनि हिनका बेटा के। ओहन बात बोलै छी अहाँ? बुझलखिन? फेर केहन जे नहि बात समझे, हम केहन बात बाजै बजै छियै छै से केहन पहिले बात? कहू। बाजै छियै कि ओकरा शादी करै शुदा छनि कऽ लेबै, बेटा दोसरे जगह मुँह तखन मारै लए? ने? देखै छियै, फुचका कहलकन आ भरि गाम हल्ला छनि आ हम फुचका कहै कहलकै, छियनि तऽ फुचका खराब कहलकै। लगै छनि। फुचका छनि तऽ अपने आँय? खराब है उ। ओ खराब छै? आँय? ओकरा सन के बच्चा तऽ भेनाइ मुश्किल छै। ओ, ओ स्कूल में अपने एगो छोड़ी साथ चक्कर चलबै, हमरो ओकरा कहलक रहए। हिनका सँ कहने निकल सँ। धिया पुता, हम विश्वास नहि भेलै। ओ जहिना हिनका बेटा के चक्कर चलै छनि तेनाहिते बुझै छथिन। अपना बेटा के सम्हारल करत जे घर अरे में बजिते पुतोहु छियै। पड़ल छनि, बुझलखिन? हाँ, बेटा बड़ा होशगर है, पढ़ल अपन लिखल घर है, मूर्ख सम्हारत, नहि है। दोसर घर के नहि झाँकथुन। अरे, ई तऽ अपन छेबे टेटवे करै निघारू ने, दुनियामे। अहाँ दोसर टेट की निघारै छियै? कथी टाटा निघारी अपन हम? कथी टाटा निघारी? अहाँके जे नोन बेर के चक्कर चला लेलकै कॉलेज में। अच्छा, हम सिखबै छी ओ, आ हिनका जे की कहै छै बौआ के चलैत रहन मार देलखिन फांसी लगा के सब उठै छथिन ना लब लब कथी अपना बहिन के चलैत रहन हम सब ना बुझने छियै हम नहि बुझै छी कॉलेज से कॉलेज भागि गेल कॉलेज से कॉलेज भागि गेल अच्छा अपन मार के मॉल में गेल हन मॉल में गेल मॉल में गेल चल गेल आखिर हमर बेटा कलंक दिला चलै छी बुझे नहि सुझे सब बात अपना दही के दुनिया में कियो नहि खट्टा कहै छै अहाँ नहि कर छै अपना दही खट्टा हमरा बेटा के उड़ेबा उड़बै छी अहाँ लोक की कहतै खट्टा के खट्टा केना कहबै खुद के कहै छै हिनकर बेटा गलत कऽ रहल छन गाम में पूरा गाम बर्बाद हेतै ऐसा अहाँ देखलियै हँ मानै छथिन अहाँ अपना आँखि देखलियै हँ के जा लोक देखबे करतन अहाँ देखलियै देखबे करतन नहि देखलियै एकर मतलब की अहाँ देखलियै फेर झूठ बजै झूठ बजै छी अपना बच्चा के सम्हारल करू हम बच्चा के सम्हारने छियै बुझि गेलियै अहाँ देखबे नहि केलियै अहाँ झूठो के अहाँ आरोप लगबै छियै झूठो फसबै छियै पुछतुन तऽ फुचका के जाके दोसर के तेसर के पुछतुन तऽ नेंगा के सबके पुछतुन तऽ भगवान हम कहै छी दोसर से पुछबै किया हम बच्चा के निगाह रखै छियै आ झूठ के हमरा बेटा के बदनाम नहि करू हम पहिले के दिन अहाँके खराब बात भऽ जायत हम जे ओकरा से चक्कर चलि रहल छै कोनो बाल बच्चा खराब है चोच मिलबैत रहै छन हे तैयो बजते है उल्टा सीधा बेटा उल्टा सीधा केना नहि बजबै झूठो फसाबो नहि हमरा बेटा के से कहि देलियै खराब बात भऽ जेतौ बाजल करो तू झूठो के फसाबै छी नीचा करू ले गांव घर में कोनो चीज होय छै लोग गार्जियन के कहै छै ओ चीज के गार्जियन एक्सेप्ट करै छै देख भाल देख रेख करै छै हम देखते नहि केना फिर कर लेबै ते देखलखिन जाके पीछा केलखिन बेटा के बेटा जखन अंगना से निकलै छन आ जाइ छन चौक चौराहा गाछी बिरछी दुनिया दान देखथुन ना जाके जे नहि करै छन तहन आबि के हमरा कहिए बच्चा सबके दू जगह ट्यूशन पढ़बे है उ अच्छा बुझलियै हाँ। ट्यूशन पढ़बे जाय तो हम की देख रहे करिए ट्यूशन ट्यूशन पढ़बे पढ़ाबै छन बेटा हिनका झूठे से ठकै छन सुनत हमर बात जे कहै छी हमरो ए अहाँ का कोनो काम धंधा नहीं है के काम धंधा हमरा हिनका नहीं छन जे बेटा के खराब बेटा के नीक कर रहल हम कहै छी बेटा ट्यूशन पढ़बे त जाहे त ओकरा की करिए ट्यूशन पढ़बै ले जाइ छै ललिया के ट्यूशन पढ़बै छन बेटा जाके ललिया जलखिन साँझ साँझ मुन्हर मुन्हर साँझ के जे ओकर घर वाला बम्बई में छै हैं ओ औरत केहन है कुत्ती हैं से त अहाँ औरत के नहीं समझियो हम बेटा ठीक है समझो बेटा ठीक छन हिनकर अच्छा अपन टेंट निहारू अपन टेंट निहारू आ दोसर टेंट निहारू जाओ कहाँ गेल निकाल के छी अहाँ एना किया चिल्लाइ छियै के छी हमसे हमरा नहीं चिन्है छियै हम छी ललिया देवी ललिया देवी हाँ फलनामा के बह साई के नाम न लऽ सकै छी हमरा अंगना की कर ले की करै अभी हमरो अंगना भेलै ने अहाँ के अंगना हमरे अंगना नहीं हमरा सैयो के अंगना भेलै है दिमाग उमाग घसक गेल अहाँ के हाँ हम पागल भऽ गेलियै ई की बाज रहल पागल भऽ गेल छी बौरा गेल छी सैं कतऽ छौ बजा हमर से हाँ तोरे सैं नहीं अब हमरो सैं छी ए मौगी दिमाग सठिया गेल हन तऽ अपना जतऽ से एलहन ततऽ रास्ता ना दिमाग समझ गेली? तोहर आ तोरा पूरा परिवार के सठिया गेल छौ तोरा भतार के सठिया गेल छौ तोरा सैं के हमर दिमाग नहीं सठियाल छै औरत खेलौना नहीं होइ छै खेल लियौ की भेलै कनिया गोर लगै छी आ ये बाबूजी देखथिन ने बेटा बेटा जे छन करत जोड़ ई कोन कनिया? कथी कऽ कऽ लड़की पुतहु भेलन पुतहु भेलै हँ पड़ै छै आब घर कर करथिन घर की बात बजै छियै ठीके कहै छै उ भेलै बड़की हम भेलै छोटकी ई की भेलै समझ से बाहर है की भेलै सब बेसी दिमाग में नहीं घुसै छै तऽ बेटा के बजा के ओकरा से पूछ लेथुन बड़ा मुश्किल कर दै छै हैया अरे हैया अइले चल मेरे सामने सामने लग की यही एकरा कहै छै नहला मना पर केने रही दहला। अहाँके कथी कथी मना केले रहे तू हमरा ए ठीके ने अंगूरी भाभी कहै छलै हमरा तू तऽ नाक कटल ही ने हो ई जबरदस्ती एना करे लगले बुझल हम छलिए कनी देर ला प्यार मोहब्बत के चक्कर में पड़ गेल छलिए लेकिन साफ साफ ओकरा मना कर देलिए कि हमर जे बाबू कहते जे हमर कनिया कहते वएह करबै बाबू कहने रहा प्यार मोहब्बत रे कर बाजार परुआ हेजा वाला मरकी वाला टोनकी वाला बाप रे आइ तक तऽ तू फेर गाँव के कह पाँव दै नहि छियै, समझ हाथ नहीं लगायल करिए आगि लगबही घर में हाथ नहीं लगायल करिए तू हमरा जिंदगी में आग लगा सकै छै तऽ तोरा घर के आग लगाबे में हमर टाइम नहीं रे लगतौ कलुआ मना केलिए छल एते झगड़ा केले हमरा से जे हमरा पहिले एते विश्वास तू मना करबी रे सारा रे। कोनो छोरी मौकी खेलौना नहीं होय छै सही बात छै ये जे तू खेल एते कऽ ढंग से छोड़ि अगर देबही। प्यार से हमरा से है ना? बचते ना तो हम प्यार के अच्छा। चक्कर में रे जरूर हाँ। तोरा रे, चलते जब हम हमरा अपना घर वाला के छोड़ देलियै है ना हम अपना घर वाला के छोड़ दिल तऽ हम तऽ ई नहीं कहै छियौ तोरा कि तू अपना बहू के छोड़ दे तू अपना बहू के रख लेकिन हमरा रखऽ पड़तौ तोरा हम नहीं कियाकि हमरा जिंदगी से खेल हम नहीं छै। रखब अरे हम गांव में केना चलबै रे ठीक हमरा होइ देह छौ में सारा जहर बात तोरा। जहर और ओ, गलती के लिए माफी मांगे छै लेकिन एकरा हटाबऽ ए कलंक के- ए हे जा वाला गलती गलती वाला होइ छै ना तऽ ओकरा माफ कयल जाइ छै बड्ड तू गलती मार नहि बान्हि केलही। के एकरा जैसे में तू जैसे गुनाह कयने छी है ना हमर जिंदगी हम तऽ तू खराब गलती मानै माने छी। मारते तोरा लागल लागल ओहि मौगी है। के खराब करी है ना तू अब सब- जेहन तू करी तेहन तू पो तेहन तू पो सारा दुआ चौक चौराहा चलना मुश्किल कर देली नहीं बाबू ना बाबू कहि दै छी बाबू कह बाबू तू केना जाते बाबू तो बाबू तो नहीं जाओ अभी हमरो से आय भेलै ना ताहि लेल हमरा तकलीफ होइ छै मारू नहि, मार सकै छथिन कहि दै छियनि हम हेट। अब की करबा की करबह? तऽ लऽ कऽ जो घर से बाहर। की करबह? घर से बाहर जो। निकल। अब घर से छोड़ बाहर दे तू, निकल। करै छी ना। जते निकल। हम एकरा प्यार करै छी ओते ओकरो करै छी। जका भी जबरदस्ती करे त हमरा हमर तऽ नहुए ले लिही। अगर तू हमरा से प्यार करती तऽ आइ तक हम माय बनल रहती रहे ना। तू अगर हमरा से प्यार करती रहे तऽ आइ हमर जिंदगी नरक नहीं होते रहे। कोई अनारी मौगी घर में घुस के हमरा उंगली नहीं बतैते रहे ना। आइ तोरा खातिर ना हमर जिंदगी नरक भऽ गेलै। लेकिन एक चीज याद रख, जब एगो मौगी के जिंदगी खराब करली तऽ तोरा घर तक पहुँच सकै छौ तऽ तोहर जिंदगी हम तबाह कऽ सकै छौ। तू देखैत रहि जा। बर्बाद कर लगी बाप रे बाप। कोढ़िया बैठ के फुफकार जे होय तहु बाप की करतै से बा हमरा देखियौ। नाक कटा देलक।